आब गौआ सबके जान पर अष्टजाम कऽ देलकै, नवाह जोति देलक, चलो नवाहो कहुना जोति देलकै। एहि बेरी बाबाजी 1 महीनाके संकल्प लऽ लेलकै जे 1 मासक कीर्तन करबो। गौआ सब खिसिया गेलै, कहलकै जेबे नहि कर, बुढ़वा अपन फक्सियारी करते, 2-4 टा चेला चामुंडा लऽ कऽ जना तना सीताराम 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 जय सीताराम करे। धीरे धीरे मंडली सब जुमऽ लगलै, तऽ मंडली जुमऽ लगलै तऽ भंडारमे कोनो कमिए नहि रहै, भोजनके व्यवस्था हेतै। तावत एकटा तरकारी बेचऽ वाली भोरमे हमरो अहाँके गाम घरमे अबै छथि, बैगन लेबै ये, भाँटा लेबै ये। बाबाजी देखलकै जे भाँटा वाली छियै, ओ इशारा देलकै सीताराम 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 सीताराम, माइक पर अपने छै। ओ बेचारी बुझलकै जे भाँटा लेतै तैं बजबैए, लगमे ले माथे पर रखने अछि आ बुढ़वा लागल है सीताराम सीताराम। बाबाजी के ओ कहै छै भाँटा वाली जे की की करबै, तऽ बाबाजी कहै छै जे सीताराम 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 सीताराम, माने तों एतऽ एबहक, हमरा बदलामे तों सीताराम सीताराम कहबहक, तहन ने हम उठबै तऽ तोहर बैगनके तौल लेबह। ओ बेचारी बैस गेल सीताराम सीताराम करै लए। अब ओ बाबाजी अपन उठल, ओही लाते डोल डाल केलक, पारखद मजलक, बर्तन मजलक, की कहै छै जे गायके सानी लगौलक, स्नान केलक, ठाकुर जीके चानन तिलक, 2-2.5 घंटा ओ बैगन बेचऽ वाली सीताराम सीताराम कऽ रहल है। सबटा बाबाजी बैगन जो खा लेलकै आ बेचारीके पाइ दऽ कऽ विदा कऽ देलकै। जे जाइत रहै कि रस्तेमे भेटलै दोसर बैगन, दोसर तरकारी वाली, हे बिका गेल हे। कहलकै हँ हे, भरिसक मौलीमे बाबाजी आ बड़का जग जग करै छै, से सौंसे छिट्टा लऽ लेलकै। कहै छै गे हमरो तरकारी लेतै गे, तो कहै छै दू जो लऽ तऽ लेतौ, लेकिन रम रमेतौ बड़ी काले। तऽ सएह कहलियै जे एते कलाकार एलियै रमरमैयेमे जे रहि जेतै तहन तऽ भऽ गेलै। लेकिन कहलहुँ जे सब तरह कार्यक्रम छै।